बाहरसँ जखन लोक जनकपुर अबैत अछि तऽ प्रसादीके रूपमे किछु ने किछु लऽ जाइत अछि। जनकपुर माने धाम अछि, जानकी मन्दिर छै तऽ राम मन्दिर छै तऽ स्वाभाविक छै पूजा पाठ केलाके बाद की लऽ जाइ छै? रसभरी नहि, रसभरी तऽ कोनो खास एतऽके प्रसादी नहि छै। लड्डू नहि, पेड़ा ओहो नहि, तखन की? बहुतोके जिज्ञासा भऽ सकैए जे बाहरसँ आबऽवला जनकपुर छथि जे प्रसादीके रूपमे कथी लऽ जाय। तऽ जानकी जीके प्रसादीके रूपमे अराँची दाना, ओ चिनियाही लड्डू होइ छै उज्जर रङ्गके, ओ लऽ जाइ छै। आ चूड़ाके सेहो छै। आ ओना प्रसिद्धिके बात यदि कयल जाय तऽ ओ पतला चूड़ा होइ छै जे ओ बाबाधाममे जेहन भेटै छै तेहने चूड़ा जानकी मन्दिरमे सेहो भेटै छै। चूड़ा आ अराँची दाना जे ओ चिनियाही लड्डू होइ छै, ई एतऽके मुख्य प्रसादी छै। ओना पहिले लोक बताशा सेहो जानकी मन्दिरसँ लऽ जाइ छलै, एहिठाम कीनै छलै प्रसादी लगसँ। आ खास कऽ जे महिला सब छै एहिठामसँ, से एहिठामसँ जनकपुरके सिन्दूर लैए जाइ छै। तऽ जानकी मन्दिरमे अबै छै तऽ सिन्दूर आ बद्धी लैए जाइ छै। आ मुख्य रूपसँ प्रसादीके रूपमे अराँची दाना आ चूड़ा लऽ जाइ छी। तऽ ताहि दुआरे अहूँ सब जखन अबै छी तऽ लड्डू, पेड़ा वा रसभरी सब बेसी प्रसिद्धि इएह प्रसादी सबके छै। तऽ अहाँ जखन पुछबै, जानकी मन्दिरमे जेबै आ चढ़ाबऽवलाके तऽ इच्छाके तऽ कोनो अन्ते नहि छै, किछुसँ किछु चढ़ा सकैए। तऽ आओर चीज चढ़ेतै, अहाँके इच्छा अइ चढ़ाउ, लेकिन एहिठामसँ लऽ जाइके लेल लोक जे हम पुनः कहलहुँ हेँ जे फेरसँ कहै छी जे शुरूमे जे कहने छी, अराँची दाना, ओ चूड़ा आ बद्धी आ सिन्दूर टिकली, ई विशेष रूपसँ लैए जाइ छै। तऽ अहाँसब जखन अबै छी जनकपुर तऽ इएह लऽ कऽ जाउ, से हमरा सबके इच्छा मात्रे नहि, एतऽके परम्पराके बुझऽवला सब कहै छथि।